तऽ पापा के कहबै एहि पोखरि में से 2-3 किलो माछ मराउ पापा, आइ खाय के मन करैया। ससुराल आयल छी तऽ खाइयो से गेलियै छियै, मोटाइ छियै। गाम पर जेबै तब ने लोक कहतै डमरू कते मोटा के आयल ससुराल से। इहे सुनऽ के लागी तऽ हम आइए छियै। आ आमो बड़ फड़ल है, लेकिन हमरा पापा के जे कहियो हाँ आमो लेकिन है। ए सारा का हो रहा है इधर? रे सार कथी होते, अपन पोखरी पर घूमै छियै। अबे भाई बाव के पोखरी ह। है तऽ हमर पापा के भेलै, माने कि ससुर के भेलै तऽ अपने भेलै ने। ए दुर्सा तोरी बहनी, गाँव कैला नहीं जाय छो? अही ला खैबा पीबा की गाँव जेब? हौ गाँव जाय ला छलियै अर्जुन। हाँ। हौ बस छूट गेलै या। ए बस छूट गेलो हा? ए सार कहीं ना बस छोड़ देलिया तऽ छूट जाइया कहाँ दून। हौ अर्जुन ओना नहीं बाज, ओनाहितो तोहर काकी हाँ। कहीं नजमा नहीं जाओ, ओनो रूपचन भैया कथी कहे नजमा नहीं जाओ, कनी दिना रुकू, ताहि दुआरे कहलियै या जे कनी दिना रुकिए जाइ छी। नहीं जाय कहियो कि नहीं जाय के मन ह? आय केकरा नहीं मन होते अपना गाँव जाय के? तोरा नहीं हम मन जाय के रे सार, तब तो आरल छा। हे हे, हे सार हे, ओना बेइज्जती नहीं कर जे कहि दै छियै। कैमरा एक्शन। रे भाई छा त घर जइबा कि सबसे ससुर के सब दिन खोखर खोखर के खाइबा? आय खोखर के काची सार, जे मन होइ से बजै छै। आय जाय चाहे छै घेर लै है के। हां रे सार घेर लै हो कि घेरा जाय छै कोनो विधि। ओहि दिन रूपचंद भैया बज कि हमर मेहमान के सार कुत्ता बानर है, धार धार करै छी तैयो नहीं भगे। एहन बात बजै छलै भैया? तारे सार तोरा सुना के कहतो। आय अर्जुन एना बजै छलै ओ? हाँ रे सार एहने वो बीच चौक पर। ए। त था ठीके है, है कोनो बात नहीं भैया, आइ कनी सुने लेबै तऽ की भेलै? हाँ हाँ रे सार सुन, आ एहने खो आ मोटो आ घरे नहीं जो। बॉर्डर पर अखन समस्या है ना, निकल गेल रहिती हम। मार सार कोन बॉर्डर जाम भ गेलै रे सार? चल त हम पार करा दै छियौ। आइ माछ मरैत माछ खाय के लागि रुकि गेली है। रे सार कहीं ना साफ साफ हम खाइ ला आ रहल छी त बॉर्डर जाम है त बस छूट गेलै। तू आब बुझते छह त कैला एना बजै छह, ओनी में हमरा सबके महग भेटै ना। अरे सार और कथी सस्ता मिल? अरे सार माछ मछली केना सस्ता मिलतो तोरा? और के त खाली चाय आ पान मिलित रहियो, ओहि में त गुमान बढ़ जायो। आ ना, ना, से त ठीके कहै छह। आ एनी कतऽ आयल छलह तू? कतऽ? तू एनी कतऽ आयल छह? ए सार हम कतऽ जायब, हम जाइ छी अपना खेत में कि तोरे लेखा सार कोनो ससुर के खेत में हुल जाओ। ले सार निकल निकल सार, जखनी अबै छै तखनी बेइज्जतिया करऽ वाला बात बजै छै। तू सार बेस्ता छिते छै। जो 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 जइबे ना। करब की आ देख ले सार, आ फेर जइलियौ आ कहूँ जे रास्ता में टकरा गेलै आ नहीं जे गेल रहबे त सार फेर से बेइज्जती करबौ। जो ना जो ना ए सार जो ना। अरुण जी के बियाह भऽ गेलौ तोरा बहिन के छोटकी रहौ से? सार तोरे बहिन के भऽ गेलौ। ससुराल आयल छी तऽ दुइयो दिन आ खैबो नहि पीबू आँय, आ तुरन्ते चलि जाउ हम अपन गाम? एनाहिए जेनाहिए लगे हमरा 500 भाड़ू आँय, तुरन्ते जाउ आ तुरन्ते आउ तऽ भाड़ा नहि उठतै ओते पैसा? अखनी एतै जाल वाला आँय, ताबे अपने सजा जी हथौड़िया मार सेह पकड़ैतै, जाइ छियै छोटका पकड़ाओ आ बड़का पकड़ाओ। त कथी खाइ छ? बिस्कुट? हेलो हाँ हाँ भैया हाँ औरल रहू ना, औरल रहू भैया। कथी अहाँके मछली मारा हो छै पोखरि में हुल जेबै? ओहि माछ मारे वाला के पप्पा मम्मी कहतै, फोन करतै ओकरा, हाँ ओ मारतै आ बना के खबै हम। ठीक है लू राखू। माय गई पोते पोती के खेलेबे कि हमर बात सुनबे? ये तू कथी कहै छ 2 मिनट पर हमरा? कहलियो कान खोले नी सुन, कथी कहै छौ? हल्ले खोल देली। मेहमान गेलो पोखरी में। पोखरी में कथी कर गेलो पोखरी में? माछ खाय के मन भ गेलो ओकरा गे माय, मछुआरा कनी फोन क दैत लेता। ये बा कते ओकरा मन भर छ जो माछ मछली लागे। राते त 1.5 किलो माछ खसी के जीत गेलो। केना बजै छ माय गे? हमर घर वाला के खेलको कि सब खेलको? ये सब गोरा के बात पर नहीं भेलो, तोहर घर वाला कहलको हम मांस खाब तब मांस होले, तो सब गोरा कनी कनी खलको, वही पर से अइले खाली मांसे माछ खाए लागे। आगे माय के कर धी जमाई अबै ससुराल रवि त नहीं कहै जे खाए निमन चिकन। गे त एक दिन 2 दिन होइ छै ने कि सब दिन मांसे खाए मछलिए खाए? आगे जकरा पोखरी रहतै से नहीं खैतै गे, केना बजै छै? ए हमरा ला बजै छै त हम झाँपि तोपि दै छियौ, रूपचनमा ला बजबी ने पूरा झोटा केस नोच के तोरा ससुरा पठा देतो। हाँ हाँ आप कैला ने बहू के खियतै, सार के खियतै, बहन के गेले खियतै। गे गे तू एना कैला बजै छै? अभी ते भनको सुनतौ रूपचन माँ तऽ बेला दे तू झटिया कऽ। हाँ बेलगा देबे तो चल जाबो, लेकिन हमरा घर वाला के मछली खाए के मन भ गेला, जो आन दही आ कई फोन करके अरे तो अपने चल जो पोखरी में। गे ओते आग बबुला नहीं हो जाय छी कनिया के कह फोन कर दो मछुआरा के मार के आन दे तो ओकरा सुन के दे जहर। हाँ दे जहर बेसी मछली खा नहीं सक छी आयल छी नैरा में तो कहि के जल्दी ये आयल छी नैरा में तो खैबे पीबे करबे। ओहि पास जबै तो लोग सब हमरा पूछबे करते दीदी क्या खा के आए हैं नैरा से, तो हम कोन जवाब देबै? खैने पीने रहबै तब न कहबै या खाए हैं वा खाए, चिकन चिली खाए हैं, मटन खाए हैं, मछली खाए हैं, तब न हम कहबै। खसुआई जम्मे जाके पेप्सी मेला में बेचब छलैया, दूगो छड़ा रहै छलै गाँव के, से कतऽ के भाग गेलै नहि गेलै तहिया से बोतल सब ढेर मनाई 5 रुपया में दूटा बेचै छलै तऽ कमीशन हमहूँ खा लै छलियै आ चलि गेलै तहिया से सभे बोतल है आब धो धा के। कनिया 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 दुखनी नहीं फेर उ कहलको माछ मरा दिया। भोग जाकी पेट है कि कथी के गेट है जाय आय वो तो खाए तो मन नहीं भरे ससुरा में नहीं होए खाए नहीं ना सब चीज के शौक पूरा करता है। हे ओकर बर ओइ पोखरी ले अरल है अरल अरल है या गरल है हमरा नहीं हम मतलब पोखरी हम ठिका पर लगेने छी पैसा कमाए लागी आ सब दिन हम ही माछ मार मार के खैबै त कतौ से पोखरी ला ढवा देती हमरा। हे से बात त हम बुझै छियै लेकिन हमर बेटी उ दुखनी बड्ड जिद करै छै। ए माई अहाँ के बेटी जिद करै हबा त गिद्ध मंगा दियो लेकिन हम अपना पोखरी में माछ नहीं मारल देब। एको गो बात दिमाग में धल भेल नहीं नहीं मान है एक दिन दू दिन खियलिए अइले त दिन तरुआ खैलकै ओइ के साँझ में मुर्गा खैलकै ओइ के भोर में खसी खैलकै। आब उ कहै बल माछो मरा दिए लागी त माछो मरा के ओकरा बना के हम खिया दिए खजाना है हमरा घर में। नहीं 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 त की करे कैंसिल कर दिए? यस कैंसिल करू कहियो पोखरी में लवली कन्या नहीं मरबाबा देती कहू ना कहतो तब ए नो कहते त कभी ससुरे में तक खाए लगी हम लगे जाल नहीं गिरा देबे पोखरी में से बात बुझ लो। ए कभी यस यस एगो बात सुन त अत धनी घर में बियाह शादी कर देने छियै वो त नहीं होई खाए लगी आ आ जखन जाई पर अभी तखन त ठुछियाल रही मन। हां से त जाइ छी कह जब कहबै हम त नहीं हम देबै कुछ लाइब के यार। ठीक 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 अपन जनबा सब दिन कह देना रंग बिरंग के तरुआ रे भगरुआ रे माछ रे रोस्ट रे चिकन चिली रे खाही मने रही हबा कथी हम सब रे छी मौगी में हाय हम सब रे छी एगो काम खत्म होते एगो काम करब आ ई सब एगो सिस्टम खत्म भेलै खाए वाला त दोसर सिस्टम केना उपाय होती तेसर चीज केना के खाइबे चौथा चीज से करब खाली रही हबा ई काम धंधा करब दे फुर्ती करब से नहीं जाइ छी काम में भिराब माछ खाया करे जा खाई ये 5-10 मिनट में माय पुग जात पोखरी में। हाँ आ छोटका मछली सब सब छाट छाट देबै आ बड़का मछली के ना कलम हाथ धऽ के ले नहीं आय। हाँ गई कथी केकरा कल्ला में हाथ देतो? राखू तो मछली के कहलियो तोरे नेमहान के छोटका छोटका मछली पोखरी में फेंक देतै आ बड़का मछली जे है ना कलम हाथ धऽ के लेना आतै घरे कांट नहीं रहै है आ ओहि दिना कांट वाला मछली खा लेने रहो नेसमान त केना वाह वाह करब कंठ में गड़ गेल नहीं तो। हाँ अब नहीं कर तू अब कैंसिल कैंसिल? हाँ माछ कैंसिल। गिरिया कैंसिल भऽ गेलै गई? कैला? कनिया कल के कैंसिल। गई कनिया केला कल के कैंसिल भऽ गेलै? नहीं लताओ ठीक कर लाग गेलै पोखरी। गई गई दल बदली केला 10 रंग के बात अदल बदल करै छै। गई दुखनी हम नहीं बदलै छी कोनो बात हमर पुतोह के हाथ बात है नहीं तो हमरा चल देती कोनो बात। गई गई बुझ गई हम दुनू सास पुतोह मिल गेलै आ बेटी के बिरान क देलही। ए अब तू जे सोच हमरा कथी तू बुझबे बुझतो हुआ भौजाई हमरा नहीं कथू कह। बेटी के बियाह होय त पढ़ाई भ जाय नहीं गे नहीं राल छी तो मुंह धिपा दे एगो मछलियो माछ खाए लागी कोई चली मर्दावा के गल पर में हाथ धऽ के मछली ले नहीं आब अब कौन जवाब देबै हम? सार हम घरे रह वाला आदमी जे सार बने बने बौआइ छी सार हमरा घरे मेहमान नहीं सार कुत्ता बिलाइ चलि आयल ही हमरा तो टेंशन में पार नहीं है सार वही टेंशन से हमर घर वाली गलल जाय है। अब हम अपना माय के मुँह कान देखे छियै तऽ केना धार धार भगेबो करबै नहीं तऽ सार हम मन मेहमान के तो चूतिया देती की सार खाए है आ सूते है आधा का भाषण ऐसा है वैसा है यह है वह है। रे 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 सार रे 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 दे दे दिया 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 मार मारा ना किनका खचर पानी करबे तऽ बैठा देबो हम। ओते ऊपर तोरा के कहल को बैठला? रे सार तो तोरा बाप के रजाई लागल हौ आय आ गिर उर पड़तो तब हमरा कुछ होत हम ओकर भागीदार तू सार कथी हमरा दवाई करा के देते? ए वे बाजी रहा टांग तोड़ लेला झाड़ा फित रहा त हमरे कहला पकड़िया कहता माय मर जाय नहीं कहली रे भाई। रौसा कहना बिसरि गेलियै। तो तोरो रहौ ई टूटल, ई टूटल रहौ त सार चम्मच लऽ के हम भात खिएने रहियो, बिसरि गेलै रे सार। त उ दाई भाई में होइते रहे। दाई भाई में हट, तोरा जेना हम मुँह नहीं लगबै छी। सुन न हमरा बड़ टेंशन में अपने छी, जो ना ये एगो सब। चीज सुन लिया, सुन ना। कथी रहौ? तोरा पोखरी में कादुन माछ मराय वाला ह। सार पोखरी में के कहलको माछ मराय वाला है? उहे बजै छलो तोहर मेहमान जी। कतै से? पोखरी ला अति दै हो। कथी? पहिरा दै हो माछ सबके। पोखरी ला है? अरे। हाँ, साचे कहै छियै। आ हम जे भेटलिया त कहै छलै कि बोलू माछ खेबे करबे त जइबे, आ तू कहाँ दूर नहीं जाय दै छह। हम? हाँ। दूर ओकरा चलते सार हम देखै छी बंद धेने छी। बाँस लऽ कहियो हम अबै छली, देखै रहियै बाँस लऽ झोकरी झाकरी लऽ कहियो बैठै छली हम। रौ पाइ उ छोटका पांडे जो चलते। हाँ, हाँ। हमाय तो जाके धक्का मार के बिलगा न दह, हमरा और के नहीं मान रही थी त मुंह में चप्पल कोच के बिल गई थी। अब देखी उ सब इज्जत नहीं करे, लेकिन अब हमहू इज्जत नहीं करबे तो ओकरे जगह व्यवस्था हमहू भ जेब रे भाई। भ जा, हम त कहै छियो भैया जा, आ हम एहि लागी कहै छियो भैया कि उ सार बड झूठ बजै हो, सच एको बाजी बजबे नहीं करतो। हमरा कथी कहिया, एक बाजी बस छूट गेलै, एक बाजी कही बॉर्डर जाम भ गेलै, त एक बाजी कही काल्हि जेबै, एक बाजी कही जाय नहीं दै है, तुरंत रंग बदलि लै हो। तोरा कहै छलो बोलू बॉर्डर जाम है? हाँ। अरे सार बॉर्डर में त 1000 लोग पार होए है। सेहे बात हम कहलियै, चल त हम पार करा दै छियै। सुन न, हे हमर मेहमान है बुझलिए, हमर जीजा रहते त सार के त हम केना मारे है माल जाल के तेना पीटतिए, लेकिन मेहमान है त आब पीटबे त हमरा नहीं बढ़िया स्वाद है। तू कोनो उपाय लगा न, सार के भगा न। हम लगा दिया, हम उपाय लगा दिया। लगा दे। ठीक है, हम तो उपाय लगा देबो। हाँ। लेकिन फ्री में हम उपाय नहीं लगेबो। अरे सार त कदी रस्टरी कर दियो खेत तोरा हम। नहीं, ये रस्टरी कर लियो करा। त कथी? सुन न ला। कथी? दूगो माछ खियाबे पड़तो। अरे सार रे माछ खेबे त दुइयो गो कैला, तोरा हम 4 गो खिएबो, लेकिन सार के बढ़िया छै। गायो पर आ जाए, लेकिन की कहै छै? साचे? सच, अरे सच कहै छु, माथा पर ठेर गेला। त ठीके है, हम आए के आए नहीं, अभी के अभी हम ओकरा जाइ छियो बिलगा दिए। त हे, हम चलि जाइ छियो नहवाने त कथी ये चढ़ा बढ़ा देने है। बुझली ना? तो अपन काम में लगा, तू हमरा से 4 गो माछ ल ले। 4 गो? हाँ, लेकिन हम मेहमान इज्जत से निकलना चाहिए। 4 गो ऐसे नहीं, मैंने 1 किलो दैये दिया, घरे खा लेब सब कोई। कहली नहीं, 1 किलो दे देबो, लेकिन हमर मेहमान इज्जत से जाय चाहिए जैसे। ओ तू टेंशन नहीं लाना भैया, हमरा पर तू छोड़ दाना, कथी करबे नहीं करबे से हम जानी छी ने। ओकरा एना क के विदाई करबे कि गांव वाला सब देखते रहते, खूब इज्जत से। हाँ भाई, बुझाए नहीं चाहिए कि रूपचनमा नहीं, नहीं। बेइज्जती करके मेहमान किया। केना बुझा देबे? तो तू निकल, तो हम चल जाए भाई। आ तू तैयारी करे 1 किलो के। ए फोन कर दी छियो मछमारा के लेन चो चो। हमरा बुझा बिजी भ गेल, फोनो नहीं आब उठबै, हमरा बुझा बिजी भ गेलै। अइतै कि मछमारा अब जखनी आबो। ए सार अइ जा रहल छा। रे सर अखन और ले छियो, कुछ देर में गौरव वाला छियो भैया, माछ मरते ना। रौ भाई तखनी से होइ जा छो हाव। ता आब तो कोनो कामे धंधा नहीं त कतौ जाब हम। हाँ, हाँ, हाँ। अरे सार, अरल, अरल अइल। अच्छा ठीक है, ओना तो हम घरे फोन क देने छियै, घरवाली के कहै छलै, कहै छलै बोलू बड़का माछ के गलपर में हाथ धरब आ घरे लेने आयब। हमरा कोनो बुद्धि नहीं, हम बच्चा छी, हैं? हम नहीं बुझबै बड़का माछ कोन है आ छोटका कोन है से। सार अरल आरो कोन काम हो सार, कथी करू नहीं करू, दिलो छी बड़ी बड़का क लेने। आ तहु में रूपचंद भैया कहलकै सार के इज्जत से बिलगावला, आ बेइज्जत कहूँ भ गेलै तब बेइज्जत भ जेतै त रूपचंद भैया धोबो करतै, मारपीट क के बिलगेबै त बेइज्जती भ जेतै, आ बेइज्जती होतै त रूपचनो भैया के ओहिमे बेइज्जती होतै। त हमरा त उ सार छोड़ऽ वाला नहीं है, हमरा उ माछ 4 गो की देत, सार हमरे माछ बना देत। अथी करू रोबै की अभी है, अथी करू नहीं करू हमरा बुझाइ ही नहीं होती काम, खाली मारे पीट वाला आइडिया सोचाइया। बारो बही तब कही कि टाइम पर सब समस्या हल भ जाइ है। अभी रुक एगो बात कहिया? हां कह ना। टिकुला दिया केकरो नहीं कहि से हम तोड़ लिए बुझली? गे हम केला कहबौ? ये कहि देलु न त जाके फुटल ढोल नेहन जाके ढोल पर पीट दिया। गे नहीं कहबौ। तोर आदत हम एना करे कि नहीं? उ संभाल के रखिए बुझली? गे नहीं कहबे, चल ना। चल ना कहि जल्दी। गे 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 रुक कैला ओना हवा हवा लेखा बूढ़ जाय छै। त कथि करती हौ? कत गेल छलिया? टिकोला खाइ गेल छलिया। तो ओए कोन बाप के जिराय थो, केकरा में गेल छली तोरा गे? गे तो टिकोला खाइ गेल छल से कहै छी हे। हौ गलती बजा के लई नहीं गेल छली टिकोला खाए। डेरो नहीं, हम नहीं बजबो, खो मन मर्जी खो, रखवाल नहीं तऽ कथी करबी? तू तऽ केना बजै छौ ना से डराइयो दै छौ। आ चल उ बात सब छोड़, देखी भैया देखाई है कोई? हो हो, आन्हर नहीं छी, देखाई है हमरा। के देखायो कहता? उ तऽ छौ जीजा। मोटका जीजा। हाँ, मोटका जीजा, डमरू जीजा। जो ना तू दुनू ओइला जो आ ओहि जीजा के बजो ग जो। कैला हो, तू जा ना बजै हो। हमरा नहीं हुई बजाबा, जो ना जिसकै है सार के कबछुआ लगा दी गे, बेचित्रे करी है। उ देखी छी कार्टून डोरीमोन, सेम सा डोरीमोन लेखा लगी है। हौ तो छाड़ा छो त जा न मजाक कर, हम केना जे छोरी भक मजाक कर हौ? गे गे, गे तोरा कहलू अब मजाक कर जाए गे पोठी, तू जो ना, तू जो ना करिया ही मजाक। हेतै, तू कहै छौ तऽ जाइ छी। एगो बात कहिया? कथी? तू मगिया जेहन करी छौ। हाँ कैला गे? तू छौड़ा भऽ कऽ जिस कहै थौ कबछुआ लगत हो तऽ हमरा कहै छौ। जो न तू सब, तू सब जो न गे, कहली नहीं हमरा समय नहीं निक लगे या हमरा होबे नहीं करिए आ तोरा और भूते भ जतौ। जो ना बात बुझ। जा, ये घर चल न जाइ छाड़ छी। सब जरा कते आ जो भूख लगबै छै। टिकोला तोड़ के रखी छु ताले 1 घंटा 2 घंटा करिए मजाक। अब कई कात में बैठ रही छी। मोहम्मद का जीजा केना छौ हौ? केना छौ हौ? हाँ, ठीक है। आइ हौ, देखबो करै छौ तऽ नहि टकै छौ, की बात लाज लगै छौ से? ओ तू सब कतऽ रहै छौ? नजरे पर नहीं रहै छौ अबैत, एना तोरा सबके नहीं टोकबै। हाँ हट बड़ा। तोरा कहलियो दूर से बात करे कि हाथ धर के बात करे लगी? आ देख, आब साइर छा तऽ मजाको नहीं करू। हौ सासु त कथी कना पर हाथ धऽ के बजबो हौ? आइ मुँह में लखबा धऽ लेने हौ। दे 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 देखी मुँह से देखी नहीं बोलाई हौ। कैला यो ना बजै छा तू? आय हमरा मुँह में केला लगवा धरा? आय तू सब मजाक करायल छा कि मुँह में लगवा धरावायल छा? हो जीजा हौ, ओतऽ नहि खिसिया ना, हम कनि किचकिचेलियै मात्र। तो सब किचकिचैलो ह, हम तऽ कहै छी दुनू गोरा पिता गेला। हो, अब तऽ जुतिया देबऽ हमे। देखी तऽ। गे ई मजाक करे के लायक नहीं हो जीजा, चल अपना सब। कैला एना भरकै छा? ओहि पार से एहि पार अइलियै, कते दिन तोरा सबके मुँह देखला चला भऽ गेल। मुँह देखा के तो मुँह देखा ना, ओना गोर हाथ के ना चली हो। ए, ओना औंठी तोरा बड़ नीक लगै छौ, के देने छौ? हमर मम्मी बना देने हो। नहीं नहीं ठीक है। आइ हा, तोरा सबके बॉयफ्रेंड नहीं छौ? कैला से? नहीं, ओ ओहने पूछलियो। नहीं, हम सब बॉयफ्रेंड टॉयफ्रेंड नहीं रखै छी, शहर के लड़की नहीं छी, गांव के लड़की छी, बुझल है? हौ तोरा दोस्त बात सब नहीं फुराई हो, इहे बात सब तोरा दिमाग में चली हो। ए, अब तो सब शादी विवाह करऽ वाला एज भऽ गेल, ताहि दुआरे कहलियो दुनू गोरा शादी विवाह करबो, एगो लड़का देखने छी हम। हे गा बेसी नहीं बाजै छह। हाँ अर्जुन भैया, हाँ। आ, दे दे दे, हाय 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 हाय। चुप ना। हाँ अर्जुन भैया। हाय कैला हल्ला तो कर कहै छौ चुप ना था। हल्ला केला कर छा? हाँ देखो ना, ई जीजा जी हाँ से हाँ बजे है। हाय देख तो कहै छियै, जा जा अंडे। गई रुक नहीं आबै छियै, दुबई लाठी तकै छियै सार, हमरे धै लाठी। हाय, देख देख देख, हे, हम तोरा सबके कहाँ को तो कहलियो उमर भऽ गेल। अरे अरे अरे। सार कथी भेला? कथी कथी कहलको कथी? हे जिहे से बजै है। ए, कथी जे से बच्चे? कहाँ को तो कहलियो या? कथी हाँ जे से? भैया, आ, दे- खाली कहे हमरा गांव में एगो लड़का है बियाह करला। हे, ये। आय तो ये जे भऽ गेल तऽ कथी कहे? आ बाबा बाबा बाबा, आ आ अरे सर रे। सार तू एजा मेहमानी खाय आयल छल तऽ ठीक छलो, आब तू सार लड़की सेल कर। जा पर आ बाबा बात बजा रे, पहिने बात बुझना से। कथी कथी रे सार? अब तोर बहिन से भऽ गेलो, अब एजगर भऽ गेलै, बियाह शादी करऽ वाला एज भऽ गेलै तऽ कहलियै तऽ तू कथी भऽ तू सार अगुवाई बने छे रे सार, ओकर बाव छी तू, तोरा कैला टेंशन होई हौ? ओकरा बाव के कुछ दा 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 दा। तोरा बहिन के लथार मारू। राधा को तो कहलियै रोक ना। कथी मारबा कथी? फोन लगबै छियै तऽ फोनो नहि उठबै। हम बुझै छियै ने मर्दा के माछ बहुते ध्यान ओहि पोखरिए मुँह अथी गड़ि गेल। जाइ छी कनि दौड़ के। गुंडागर्दी करता है रे। नहीं कर लागा, तोरा बहिन सबके हम कुछो न कहलियो। तो नहीं कुछो का ना आय कहलो। दी धमाई के कहूँ मारते गाँव में बोला का। ए रे सार, त तू हमरा पूरा गांव के हमरा बहिन सबके ल जेबे उठा ए, के जाओ, आ जाओ, तोरा जाओ। गोर लगबो हम। के तू सब कथी करै छियै? में नहीं रह। कहलियो ना। हाँ कथी करै छियै यौ? कुछो नहीं कर लियो, देखे छी तोहर भाई हमरा लाडिया लाडिया मार लगे। केना मारले रे अर्जुन? गे तू पहिने हमर बात सुन। कथी? ओते फफियो ने देखी त उ दूगो गेले हमरा काका के बेटी। हाँ तेकरा ई सार जे है से है कहै छले कहाँ दुन। कथी जे से कहै छलै यहाँ ये? कुछ जे ना। कुछो नहीं कहै छलै, शादी विवाह के बात देखली करै छलियै। देखली शादी विवाह के बात भगवान, करै अहाँके छले। कोन जरूरी है ओकरा सबके शादी विवाह करे के? ओकरा सबके माँ बाप बंधरी ना है। ये शादी विवाह के बात केलकी है, कोन कोन बात सब करै अरे छले? नहीं, उहे बात कहलियै, कहलियै अब त केना सारी कहै छले हमरा गांव में बलू लड़का कुमार है, बोलू तू देखे में नीक छा। हाँ तो हमार भाई छोट है तो ऊ कहलिए ओकरा दिया कुमार है। रे कर फुटा ए रिश्ता जोड़ आयल छे तू ओ त मछमारा कहल के मछली नहीं होतै, चल घरे। हैं? मछली नहीं होता है? नहीं नहीं होतै, कहल के my ठेका लगा देने छियै। तो सही बात कहलकू कि ठेका लगा देने तब न कहलकू। रे चुप रे, सब सब मिल के हमरा लुलु थुथु करै छै। ओए लुलु थुथु कैला हम करबौ, लगा देने हम देखने छी तब कहलू। है त कैला फोन कर कह चलियो अबै मारा वालू माछ वाला। कोनो बात नहीं, हम अइली मार क के जायब हम अपन गाँव की जिंदगी भर याद रखबै हम। ए साल के मारल को तोरा? आय के मारल को? देख ले दीदी, ई हमरा बहिन के जिस कल के से हम कह दी पूरा गांव में जाके शोर नहीं करिए। भाई छोड़ दे, पागल है, धोना पसार दै छियै। कोई तरह से आके हम नहीं, हम नहीं जाइबे तो मछली खाए लगल। चलू ना बोली ससुराल चलू। ए कत चलू, पहिने एकरा कही कथी? कोई मारल को है गाछी में? तू नहीं मारली? देखी के देखी देखी रे कोरफुटा कोई ना नहीं मारलक। गई सार बेटी मारलक या तू कैसी बोलू नहीं मारलक या? कोरफुटा खाली कोई नहीं कहे लागी। हाँ। ओकरा बहन के जे जिसके लिए तो सब तो ढोल पीट देतै। पीट पीटा जाय छी हम की देखली कि ने? अच्छा नहीं मारलक या। रे भैया छोड़ दे कथी कहला? नहीं मारलक। मारी कहाँ छी? लेकिन कहूँ नहीं जाके कही जे बोलू डमरू के मारली या। हाँ हम नहीं कहब, हम खेला कहबो, तू हमर प्यारा ढोरी मल जीजा छा। के हम तो जीजा हौ ए गांव के। जीजा। जो घर चल जो। जाय छी हम। चलो चल चल। ला जीजा। कहता हम जाओ माछ मारैते त हम नहीं जेबै। सुन के वाला कहै छै माछ नहीं मारतै, नहीं कहै छै ठिका लगा देने पकड़ी। अरे हम मुंह पिजा के आयल छी। मुंह पिजा के आयल छै ने तो अपने घरे तोड़ भगर के खेब मछली ले जेता। चल नहीं यार बे, जते अरे छी ओते दर्द नहीं सहवैया। गए जते अरे छी ओते दर्द सहै छी, ओइसा बढ़िया चल घर ये चलै छी। चल घरे दर्द होते सह के जरूरी नहीं, चल। जो दीदी दीदी मछली खाइए करवा तेल का हाँ ससार भाई दिया जो ही। तो घरे आ नहीं हो तू तो सार के अत्तर के तेल का गतर ससारी है, लेकिन ये जाते से पठाइए। ए ठीक है ठीक है जो जो जो। अरे सार हम आई बड़ खुश भ गेली, सार के नौक धया के मारो मार देली आ इज्जतो नहीं उछालली। रूपचंद भैया के जे कहबे त उ 1 किलो नहीं हमरा 2 किलो माछ आनि देते। जाय छी कह। अगर साग खिएबी मेहमान के? एहन साग तोरा मिलतो बाजारो में? आय ई चिटने छलिए ओइ जा। मलावा के हम फोन कर दी छी, जिद करती त माछ माराइए दी छी। चलू न चलू न साग खतै यार। कथी साग बनल छै my बिना के हमरा सबके जाओ अपना घरे। के साग भात खा के जइए। मेहमान रहते ना कैला जतै? हां नहीं रहबे, साग पात हम सब नहीं खाइ छी। ए त कथी खाइ छी? बिरयानी मटन हम चिकन। सब अपना गांव में बात कर छियै प्रत्येक दिन की ओ भैया हौ, एक पौआ तू साग तो अपने खा आ कनिया के खियबो, हम सब नहीं खइबे। ई ई त गाय माल खाइ अपना नहीं भैंसी सब के दऽ दै छियै। हां यो मेहमान ओना नहीं बाजू, ताहि दुआरे आँख त एतने टा के हा। आँय साग पात खाओ आँख हरियाल रहत, सुझात बढ़िया जिका के जाओ। अरे बैग निकाल बैग निकाल। हाँ, बैग माय। निकाल ना, चल ना। जा अखने जेबै? अब जाइ छी, अब कथी करबै अब? अब पार हो हो जेतै पार। होय नहीं देतै कोनो कथी, राति भऽ गेलै दिन है ला ला ले ले तोरा बिचा दे। अब तो नहीं चाहिए लग चल लवली लवली हम बुझा के 4 दिन लागी आबै छौ त बोझ भऽ जाइ छियो। कैला देख रे कैला बोझ होबे गई। त नहीं भऽ गेलियो। हां कहाँ हम कतु कमी केलु तोरा? कमी नहीं केला, माय के कहलिए ओते निमन से दमाद आइली घर के मछली खिया। ए छोड़ ना अब मछली के बात के ला बच्चा। ए ए दामाद के मछली आ मांस सब खियाबे है, साग भात खाय के त खाओ त निकलू। चलू ये 12 बरस पर आलिए तखन मछली नहीं खतै। गई गई वो नानी हल्ला कर, वो नानी हल्ला कर बुझले, हल्ला क के जेबे आइ। नहीं हम हल्ला करबे हो भैया, हम केला हल्ला करब तो दिउ न बेग दिउ न कहि। राख तो अपना साग खइया खूब मोटैया। थले न पनी जा जा भैया हमरा दिया जर गेल हमरा साग लागी, हमरा घर वाला के नहीं जुर ही कोनो। जाओ जा छे my मेहमान जा आ घुर के हमरा घरे नहीं औथिन। सुन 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 मेहमान ये कैला कैला घुर के हम जा ढौ नहीं जाइ छी गोर लगे छी। गोर लगे छी 2 4 गो रुपैया हमने लगे को झर कभी हमरा कलम लम झटका भी नहीं जकरा गे ले 500 पठा दूले। कैला गया राख तो बंधौआ नहीं लबे हम जाइ छी। 600 हंसी खुशी जो रास्ता पे आगे बुआ गई गई बुआ गई जाय में रही गई बुआ गई धच्ची अहि सब न चाठी मनाइला आबी। चुप कर छ कमवा ने खटा कमवाया के खनहार चाय चल गो। आ देख हम अपन आप उतरबो त बुझ गेलिए कनि थू थू छलै गेलै थू खत्म कर बुझली ने। महा थू थू 100 गो थू थू मारलै तब अहाँ के बहिन हब जन्म लेने जे क्यों ए, ओते तेवर में नहीं रह, नहीं तो हम तोरा नहीं करबो अपना बहन के, आ अपना बहन के करऽ लगलू तऽ बस पूरा तेवर झड़ जेतौ। रे ई तऽ नघिनिया है, हमरा मारे बात कहलक माछ लागी कह गेली तब हम साग तोड़ि लेलियै। ये जब अपने पोखरी तक पीला कहलिए ठीक है हाय तब मुहे कहल कुछ हम कहलियो वाह उ तऽ मारऽ लगित हमरो। तोरी के अच्छा छोड़ जाए दे है, लेकिन एहि बेर आबे हेतै ने हाँ। खियान पियान दऽ देबै। कथी बुझबै हम खाए पीला आबे तब देबै खाए तऽ पीला। चुपे चापे तू आनि आनि दिअ। हाँ हेतै। तू हमरा ई बात कहाँ कहले? ओकरा कैला कहि दै छी, उ देखै तऽ उ देखऽ नहि चाहतै। हाँ आ आ तुम तऽ के बिसरा के लऽ अयली। ये बना साग अपने खाए, अपने खाए। हाँ बना करियो। हाँ हाँ बना। अब ओते जो से सब साग भागि जतौ। आँय देखी टूटि गेलै कि नहि? तऽ तू झा एना पहिने सोही एना। दूर हमरा बुते तू कने के बला। जो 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 तोरा बुते नहि।